हेलो यौ, कहलिए 5000 रुपया भेज दू ने, हाथ पूरा खाली भऽ गेल हा। देखी तऽ अखन तऽ 15-20 हजार पठेने छलै, कहै छै हाथ खाली भऽ गेल। आय, कथी कहलिया? नहीं होते कहलिया। डरलू सब दिन हंस के में नाटक रहे हब, घर में जोड़ते जोड़ते पतन पड़िया हमरा, आ खाली पैसे के हिसाब से लैत रहे हब हमरा से। कन्या, कैला ओना छड़ा पर झरकै छै? नीक से कमाई खटाइ नहि दह, खाली ढौआ लग खोखरै छ। देखै छियै, देखै छी केना बजै बाप अहाँके? कह धऽ के खाय ला दै छी, इहे बात सब सुनऽ लागी हम। आँय, नौकर छियै घर के? है है, कहिया हम तोरा कहले नौकर छै? देख तऽ कचुआ फाटल, कहियो कहले की ना? देखै छी, देखै छी, अखन तक बेटा फोन कर तऽ मन पति अभी हेतै बाज कऽ। हे, जहिया जे बाजार जाइ छी तहिया कहै हब से दूटा के गंजी आनि दिहा कनिया, दूटा के गंजी आनि दिहा, आ दुइये दिन में फाड़ि लै तऽ हम कथी करी से कहू तऽ। बाप रे, दुनिया के नग नटी नहीं सार के पोती। हल्लू राखू नहीं, हमर ढौआ नहीं तो ओते हमरा भाषण नहीं कहू। जाइ छी ककरो संचा पैसा लऽ के काम चलाबऽ। हाँ तऽ छड़ा के कैला ओते टॉर्चर करै छै? हिंदा कहलिए से साइकिल निकाल तो केकरा कहू टॉर्चर? आँय, जा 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 जा। खैनी रे बीड़ी रे सब दिन ओतबे लगे ढौआ चाही, आ ढौआ मांगे छी तो वकिया है। हे राम, हम मंगबै एक रुपया तऽ कोही फूट जा हमरा। हम कथी चाव चाव बिस्कुट खाइ छियै? अपना द करैया अपने। काका, जेबा घुमा? तोरा जरे हम केला जाऊ घुमा रे? के छै तोर रे? नहीं दर छै, नहीं दिया छै, नहीं कर छै, नहीं कुटुम छै। अब तोरा जरे हम जाऊ कहाँ दुना? कतऽ जाइ छै घुमा? चल ना, हमरो ल चल ना। यतने टा छै जे तोरा कन्हा पर चढ़ा के लऽ जइयौ? आँय, यतने टा के रहे तऽ लऽ जइयौ, आ आब कतऽ जइयौ लऽ कऽ? अभी तो जेबा तोरा जरे। मारो ओखने चपली आ देबो। चुपचाप जो, हम जाइ छी बूट पर। मारो तखन का तू। हो भगले कि नहि भगले? दिमाग खराब कर ले। जा चली बेटा के पैसा छोड़ाब बैंक। विदेशिया पैसा चलि आयल जे ई सर बुझि गेल। एखन नहि जेबै, बेरिया टाइम में जेबै बजर के। आउ ना दीदी आय। थोड़ा ना कनिया, गेट सटबै छियै। हाँ। कहलिए कथी है, बैठू ना। कह ना। कहलिए अखनी हमर मर्दवा तऽ नहीं है पठैने ढौआ, तऽ केना के खैबे दीदी होटल में? कथी के टेंशन ले छा तू, पैसा के? हमरा ल नहीं हा, मर्दवा के बड़ खखनी कैलिए तैयो कथी के मर्दवा सैलरी है तू तब पठैबो। तो पैसा के ला टेंशन ले छा? काल्हि 15,000 रुपया भेज देलकी हमरा। भेज देलक दीदी? तऽ तोरा पसंद के हरेक चीज खिया देबो। तू 5 खर्चा करबा तऽ हम 10 खर्चा करबै, तोरा केना बुझाइ छौ? चलू ना, हमरा पर मन लागल हब। हाँ तऽ कथी तोरा बुझाइ छौ, कंजूस छी हम? नहीं नहीं, चलू ना, चलू ना। सुक्की पर वाली छी। आइ हम रंग बिरंग के चीज खा लेबै दीदी के। कथी बुझाइ छौ तोरा? चल चल चल। आ कहले सुन ना, कोन होटल में जेबो? आहि ल नहीं, अपना चौक पर बड़ होटल। हाँ। नाम नहीं याद है कनिया, बढ़िया आदमी हम ओते नहीं जने छी। चलू ना, कोनो में घुस जाइब। कोनो में कैला? चलू, ऑटो पकड़ के जनकपुर चले छी आ कोनो बढ़िया होटल में जाके बैठे छी। गेदैया तऽ दीदी बहुते ढवा खर्चा होत। देखिए तऽ केना बजे है। कहनी हमर मर्दाबा जे 5-10 हजार रुपया तू ओहिमे से खर्चा कऽ लिए, जे शौक हो से पूरा कऽ लिया, खा पी ले, हम बेसी मोटाइल रहिए। ओ तऽ तब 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 चलू ना जल्दी जल्दी। हाँ। लेट कैला शुभ काम में लेट चल, नहीं चल, करत चल। पड़ी है। बाबा हाउ। क्या? उठा ना। क्या? कथी करे? कौन सा क्या है? स्कूल ना आवे ना हमरा। अरे स्कूल? हाँ। जो ना बता जन जो पति बड़ घुटना में दर्द है। घुटना में? हाँ। माता नहीं घरे, माता नहीं घरे। बता नहीं होगा, कता गेलाओ? बाजार गेलिया, सुट्टीपुर वाली आंटी जा रही है। हाय, वही चुखल के जाने गेलो गाय। हम सुखल के केला कहै छ? गई ओकरा देह पर गुद्दा नहीं है, वही से वही से कहै छी कैला ओकरा जल जाए। वो आदमी है बिगड़ल। के बिगड़ल? सुट्टीपुर वाली आंटी आ। तू पति तू धिया पता से तू बात पूछ जो है चल जो, कूद चल जो, धाले बैग कपड़ा पहन ले, कूद जो जो। अते दूर? तैया हम जियो। त क्या चाहिए? ले तैयार हो, तैयार हो जो। हाँ, तैयार हो आ खा ले दाल भात आ तोरा पसंद के भुजिया हो, वो चाय दही जो। कोले जल्दी कर, टाइम वो भाई गेलो। देखी ता जनकपुर कथी करे गेले यार लोग सार, रौदा से घर से नहीं निकले है अखनी, इतना रौदा है से हई टंडेली मारे उ सुखल की जरे। बाप रे बाप, केना तक लोग सब दीदिया गबुआ का। ये तऽ ताकत हमरा जकरा लग पैसा नहीं तेना है तऽ तकै है आ घर में रहै है। अपना हमरा सब देखै छी केना घूमै छी। ये भौजी, कतऽ जाइ छियै? सब दिन कहे के जाइ छी ने कतौ। कहू ने, कतऽ जाइ छियै? फिल्म देखऽ जाइ छियै? तोरा ला साई खोज जाइ छी जइबे जाउ ना अपना बहिन लागे साई खोजब तऽ भऽ गेलै तऽ ने। कला ओते उताहुल भेल छी अकेला पूछै छी ये हम अहाँ के बजेली आ से अहाँ चन चन करै छी ओते हमरा बाजार तऽ हम खच्चा रोद देब हम लाबै नहि छी तऽ छोड़ि देब हम देखी तो छोड़ दिनो मुंड अपन कला खराब कर छी दीदी चलू ना तो हे ओना केकरो पछाड़ से टको नहीं पड़ी सौतिन बुझला कि नहीं हम सब कनी अबै छी चल से हे, तऽ जाउ ना हम कोनो बुझै नहि छी अहाँ कथी करऽ जाइ छी से दोसर के सिखाय रुकू तो दीदी यहाँ ये दैया कला तो क्या छी आय मुंह में हाथ धरबा जीव घींच लेब सब बुझलू हम अहाँ के नाम ले लिअ हम अपन भन भनैली गो बन बनैलिया कहाँ दुनी अपने मने भन भन लिया के और उसके देख के भन भन लिया ये हम अहाँ के टोक गेली गा नहीं टोकलिए नहीं तो अपन रास्ता धक जाओ ये सर तीन टक्का गेलिए कानून नहीं नहीं अहाँ केकरा देख के तान मारै छी से कहू तऽ ये ओकरा देख के दीदी चलू त ओकरा देख के हाँ। हम ओकरा जोरे हम जाइ छियै ने ओकरा देख के कुछो बाजि सकै छियै ने हमरा देख के कुछो बाजि सकै ये छियै तो जाओ ना हाँ तऽ जाउ ना अपन रास्ता धके हम तो जेबे करबी हाँ तऽ जाउ ना छमकै हब हमरा चल चल छमकाबै हब मुंड खराब कऽ देलक इहे ना आदमी सब रास्ता पहले भेट जाए की जाने के लिए कहे पुतिए पुतिए कहलियो हे सुन बुआ हे दर्द अखिन तो बेसी होइए चल जेबै पोती 10 दियौ नहीं हम नहीं जाइबे हमरा डर लग गया मुरकट्टा आइल है कतऽ गैस काट ली ना तो मर जाए है कहे कतौ कतौ ले ने 15 दऽ दै छौ ने 5 बढ़ा दै छौ नहीं तू चल ना हम तैयारी भ गेली आ ये का होता बेग धार कते टेंशन होइए हमरा धिया पुता के छोड़ऽ में ऐ अपने रोंड मारे हम तो फोन में कहबै आइ आई बाप फोन करता साँझ में आ कही है जे बाबा के घुटना में दर्द छै तैयो बाबा जाए है स्कूल छोड़ आई जल्दी चला ना बाद में सब बात करिया कही है तू तोहर बात पतिया हाँ तो कहबे कहबे चल ले चल देखिए ढौआ धले धरे ले गिराए हौ न हो हे रे तो तो ढौआ नहीं रही है तोरा ल 5 रुपया मात्र रही है चल न तले ढौआ नहीं देबो हमरा फेर ओतऽ किच किच निकल है स्कूल ला टिफिन देखता देखिए ई भाई कि नहीं में हटता पकड़ता लाठी कहाँ होती ठौआ गए ठौआ रे। ये नहीं गई खुदरा नहीं है वो गड्डी है ले चल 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 बार होता हो देखल जेते लेकिन टन टन मार दे बार बार चली चलो बार चली कबने जोगनिया रे यारे आ जोगना लगाइए रे देलकैना आया मुआ झरकिए के है जे दो या कतऽ जाइ छौ ओनी हौ रे डमरू कथी कहै छौ हो ये नहीं आ ये नहीं आ कथी कथी का लेगा कतऽ जाइ छौ जाइ छी पोती के स्कूल छोड़ तू जाइ छौ बौआ के स्कूल छोड़ हाँ हम भी जाइ छी की करिए हौ हमर मम्मी नहीं घरे तै पर हमर बाबा जाइ है हाँ हे उड़ गेलै घूम ये दैया कथी करऽ गेलै ओनी टंडेली करऽ जे रौ बौआ रौ विदेशिया ढौआ है ने हाथ में हैं तो उड़ल फिरे है जत मन है तत जाय है देखी धिया पुता में कनिको जाय के नहीं पोती हट न कनी बात करै छियै समझाबऽ नहि होइ छौ हँ खाली टोले में पिन पिनाइत रहै छ रे सार के पोती हमरे समझा दियो हमरे उल्टे बजर गिरो तऽ हमहूँ हम चलल जा ना जल्दी हमर लेट होई स्कूल हमहूँ के चलल छी ओन्ने बाजार मार्केट जाइ छी सामान तामान लेबै जाइ छियै हैं तो चो तऽ हे नजर पे तो कनी जल्दी पड़ा दिए कोई बच्चा के टीपी हो तो वो छुट्टी होते तो ओकरा लाबऽ जाय पड़तै होतै हमरा कहूँ नजर पड़लो तऽ हम कहि देबो आ नहीं है तू नहीं हैं। तो कनी तरका दिए तू तू कन कनपट्टा में तोरा तो भौजाइए हो तो नहीं कथी नहीं कतौ कले गए चल ना तू होतै जा जा नहीं तरकेतै ले, होत- हे होत। डबरू हैं? न जाय पर चढ़तो तो होतै ल कहीं न सवेरे घर पहुंचा होत नहीं तो बुढ़वा बुढ़वा छोड़ते नहीं चल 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 ये दीदी कहाँ अखनी तक लेगो गो सामान लऽ कऽ अयलै रुक न सब चीज देतै केना सबर तऽ कर दीदी काले जूसे मंगाउ ने पी छी ओना गरमा गेल छियै जूस में कथी रेड बुल कोक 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 ठीक है कहलिए गिलास ले लिया कहलिए पहले कोक लाओ तो अच्छा ठीक है हम ला दै छी हाँ, ठीक है जल्दी लगा ला दीदी काले गिलास से लाओ लेकिन हे बाजी के नाश्ता में भेटी नहि तो एहिमे के चाट जे खैबो ने चटते रहि जा चाट खिया देना तब ने हम चटते रहि जखने जेबै। आबै छी ने ओहिमे अबै छी हाँ हम नहि छी खैने होटल में हम की बार खिया दै छियौ ने नाम लेबो तू आ ना गिलास में धगो पिया एक एगो फोड़ दबे। हे दीदी एगो अखनी पी ली छियै, एगो हमरा बेटी ला कीन दे। बाप रे, पहले अपना ला झक ना, बेटियो लागे अब लऽ जेबा, बाद में पैक करा लेबै। आहो ते पी छी दीदी। हाँ तो गे माई कते फेनाई है बियर छै। हम ओहने फेनाइत रहै है। आने दू गो गाछ। सुन न, 2 प्लेट मोमो से भऽ जेतौ। हाँ 2 प्लेट मोमो आ एगो चाट से भऽ जेतै। ठीक है ठीक है, पैसा के टेंशन नहीं लिहा, पैसा भरपूर रखाइ छियै। नहीं ले छी टेंशन दीदी, लेकिन खियाइए देब। कैला ने खियाबा आयल छियौ की कथी? जमा की कते ठंडा कते मीठ लगी है। कैला ओना करै छ लोग कहती पहली बार पियाइ है सब। नहीं दीदी हे केना केना मुंह में छन छन मारिते जा कहलिए। आ हम उ वाला नहीं आ हरियरका उ पीने छले, कल के बाद नहीं छले पीने। उ हरियरका के बात छोड़ा ना, ई कोक में ना गैस बिल्कुल नहीं बनी है। ये पीहा सब दिन अब आए के बाद। अच्छा मतलब आप पठे दिलो तो बड़का वाला आबै छलै ना ओहने। हां तो 2.5 लीटर वाला। आ सुन ना कहलियो 50 में रेड बुल। नेक्स्ट अगली बार या हां हां पी पी ले छी तब ओइ में नशा लग है एगो से बिल्कुल नहीं, 3 गो 4 पीता ए ते यहाँ पिए छी तब बुझाइ बजै छी। तब की बुझाइ हो तोरा? बैंक में अपने भीड़ को लेके बोरी लय लै छी। कहलिए कहे दुकान पर यार छै बोलू ना। कहलिए बोरी दियो 20 रुपया के। 20 रुपया हां दियो जल्दी से। जमाई जमा कते देर लगतै दीदी चाट में, हमरा भूख लागल। सबर सबर सबर। ओए ओ ना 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 हां ला ना ये दही तब जाऊ है सब। ए बुआ ए चाट जल्दी लगाओ ना, जल्दी लगाओ ना। ये दैया गई धक चूसना चूसै है कथी है ई? हैं कथी कथी है? टन डेली करी होटल में आ धिया पुता केना पढ़ जेतै कथी उ बूढ़ भऽ के गेलै अपने दिया। तो यही के जिम्मेदारी हब। ए यहाँ चुप, हम अहाँ के टोका नहीं गेलियै जे कहि दै छी। ये कथी करल छी, अपना काम से मतलब राखू ना तो। हां ये कोनो गतर में यहाँ के लाज नहीं लगैया हैं? ये अपने यहाँ जूस पर जूस पी रहल छी। बेटी के कतऽ छोड़ि देने छै यहाँ? हमर बेटी गेल होतै पढ़ अपने से। हैं अपने से कहाँ दूरा गेलै पढ़? बुढ़वा के टांग कचकल है आ से गेलै अपने दिया ओ। त की भ गेलै इतना चलि गेलै त अइले होटल हेले ओ किया नहीं। कथी चुप रहते हैं? यही ना छिछा रहते महिला के हैं? जब बच्चा के घरे छोड़ देते अपने जो टंडेली करते यही होटल वही होटल फन्ना ठाम चिन्ना ठाम। चुप न करिया चुप कहियो जयनगर तक कहियो जनकपुर तक कहियो फन्ना। ओते नहीं हल्ला करू ना, हमर बेइज्जती भ जेतै होटल में। बेइज्जती भ जाय लोग सब तो की चाट खा के हमरा कहल कहियो बुढ़वा नजर पड़तै त कनी कहियो जमात भी जोते चाट खाए। हम केना चाट खाए? हां यो ही के देबी एक चाट। हे भगवान ये उ चाट नहीं कहै छी खाए वाला चाट बुझू ना। नहीं खाइ छी, होटल के सामान खाइ छी त पेट गड़बड़ा छै। ए हम अपने ले जा बोरी बौआ के लगी। ए हो बढ़िया खाइ लायक छी यहाँ जा जहाँ के चाट चुपे रहो, वहाँ तो चुपे रहो। है तो हम चुपे छी, जे हमरा टोके ना है ना तकरा हम टोकबो नहीं करै छी ओनाहितो। त नहीं टोक, बड़ पैसा के गर्मी आ विदेशिया पैसा के अहाँ अपने ला गर्मी राखू, एना सब गर्मी झाड़ि देब जे कहि दै छी। जो न ले सक जाने जो गर्मी गर्मी नहीं करना चाही त गर्मी झाड़ि देब होटल। लबरी मौगी जका ये नि सब होनी हुल हुल के नहीं त चलै से ओकर बात खत्म। मूड खराब कर देलक हमरा ई। निकाल मूड खराब पिउ ना, मूड ठंडा करू, खराब नहीं करू पिउ। खराब तोरा कहैत रहै छौ कनी नुका के आब, धिया पुता कनी सम्हार के आब, कहि के आब त तू चलि आबै छौ ओहने। ओहने नहीं एलियै ये दीदी, सब सेटिंग घरे से मिला के एलियै। त से है हमरा बात नहीं सुनै है, नहीं त हमरा नहीं निक लगैत रहै हमरा किच किच में। ये दीदी है बात नहीं सुनाय बुझलियै। आ बड़ देर लगबे चाट में अपने से लग जाऊ ना एक बेरी। की जान गेलियै। ए बुआ ए लाउ ना जल्दी। ए तेरी का हां लगाओ ना जल्दी, भूख लागल हवा तो। लहुका जलौकै हो यारे अब बिजली जे चमकै न हो। बजर गिरल भ के कथी त करै छ? हरी माझी माया ए कथी रिम झिम बढ़ते अखन कहाँ पड़ै है? चलि एलियै। हाँ ये लिया। हमर पुतौआ नजर पर नहीं आयल बुआ राव। हाँ हम नजर पर आयल ह, को को पियै छल लगो। कथी को को? को को का का पियै छल। को को कलर राव? यस। जूस राव? हजुर। कोनो छड़ा छेड़ छे रे? नहीं। तब ऊ छलै लटलहबी नहि छौ ओहि टोल के आँय धऽ कऽ हमरा पर हुरकै छल गाय माल जी का देखी देखी बौआ हे कोनो काम धंधा नहीं करे घर के खाली ओहि सुखल की जने बौआ हे तू मोहने करैत करैत मरि जेबा हँ आ देखह ने खाइते पीते दान दान छौ देखै छी हे एते रौदा तरतराल हे आ तैयो हम काम नहीं छोड़ै छियै कैला ओना कोनो ने कोनो खोदियारैत रहै छी कैला खोदियारै छौ नहीं खोदियार तऽ फूल के जाम कर देते पूरा कचरा और मोथा सब तो जे ढाब कुछ में ओना बैठ रहै छ ओनी से संग आबि के डंक मारि देतौ अरे सर हमरा के साफ डंक मारत है देख। मार तो तोरा साथ डंक भाग ऐसे भाग जो जो ई की होल डंक मारे सर लेकिन समझा लिह बुझला ए सर तू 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 टोला पड़ोसा के तू समझा दे ना हमर बात रे देखो, देखो। उड़ के तो एक परती पूरा जाई जा तो ती जाते हे ना। नहीं घर में आइ ह तोरा गोर हाथ नहि देने छ आँय तू अपने हाट नहि जाइ छ हाट बाजार करि तऽ आ पुतहु के पठा दै छ रे बौआ रे हमरा कतौ नहीं हुआ जाए है हाट नहीं होत कि बाजार नहीं होत कि कोनो फैक्ट्री में नहीं होत रे पढ़ल छी हम है हमरा नहीं जाए दे है पूरा के पूरा ढौआ अपना संग में रखे है आ तब ओहि मौगी के साथ धरे है निकले है तू अपना बेटा के फोन कह कह ना पुतहु बिगड़ जाता रे बौआ अब कुछो हो हम कथी करबे आय हमर ने बोली ने मोरा जहर बुझाए जाओ करो जाओ हट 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 काम कर हट रे ओना नहि खोचा रह जे कहि दै छियौ हट जो ए, सर हौ सर कथी सुनै छै ए, बूढ़ा पेंशन भेटै छौ ने हाँ तऽ बढ़िआँ चिका दाब नहि कुछो लाब बुझला जाय अपने को कथू नहीं आ पप्पुनी भी नहीं सका देबे हमरा हो तै लऽ जाइ छियौ पप्पुनी भी नहीं बड़ खेल के 2 महीना 3 महीना आब आब तो हम धन न करे लागत देबै। बैठे छै मम्मी तऽ गेल ही बाजार। हमरा ला तऽ कथू लेबे करते, हमरा था है। अभी ट्यूशन पढ़ नहीं जेबी, जेबी तऽ आ मम्मी रहते नी खाइ वाला लेने कपड़ा सब जे पेन लेबै, झमका लेबै आ तब जेबी देख। झटकार के बेसी भऽ गेल छोटे कहाँ मारै छै। हाँ, कनिटा बेसी खा लेलियै धटखरी में। कोक के? हाँ। 21। हमर बेटी है, बेटी पहिले कथी कर छी गाय? दिन पर दिन तार गाछी लेखा बढ़ै छौ। हाँ, बड़ बड़ है दीदी। आके बेटी, ओहि लग केना बैठल छलियै? हमरा भूख लागि गेल। कथी ले लिअ बाजारसँ? के बेटी हे, कथू नहि लेलियो। बाप ढौवे नहि छलो पठेने। आइ दीदीए खिया पिया देलक। कनिटा गेल छली कामेसँ। अहाँ खिया देलियै? हँ, मैंने टिफिन तक नहीं पठबी छौ स्कूल? टिफिन आइ हम चलि गेलियै अहीं जरे नहि तऽ बिसरा गेलै। ढौवा देने छलो बाबा? बाबा नहीं देलको कथू नहीं मात्रे। नहीं छोड़ गेल ने स्कूल में, नहीं तऽ 10 रुपया मात्र देलको। ए, देलको 10 रुपया बेटी? भेलै ने। हे बाबा ने बहुते पितालू तोरा पर, घुटी तोड़ देतो। तो हाँ। पहिला पिताइल है। अहीं जरा गेला घूमते ला पिताइल केला पिततै? सही हमरा पकड़ा पिताइल? हम कथी कह देलियै से? ये दीदी, अहाँ चले जाइ छी ने घूमऽ, बुढ़बा के नहीं पसंद ओहि हाथ उखड़ि गेल। हमरा जब कुछो कहते तऽ बुढ़बा के हम गैर से पीछ लेबै हम। ये दीदी, सबसँ लागब लेकिन हमरा बुढ़बा से नहीं लागब। बड़ बिखान बिखान के गाय पड़ैत रहै, बुझलियै? तऽ से तऽ हमरा जरा लगतो तऽ हम छोड़बो नहि करबो। इग्नोर करू ओकरा बात के। चल बेटी, चल। हाँ, तऽ मन है तऽ दोसर के बात के इग्नोर कऽ के चलैत रहै छी हम। चल। चल। ओने बूढ़ पुरान दूगो बातें बजी तऽ कथी करबी अहाँ? हाँ। हम मान के चलत अपने से चल जवान छो। हाँ। तऽ नहीं जइबा, खैबा पीबा नहीं। तो झूठो ना क्यों आइत रही? आगे मम्मी, खा कैलिया खा पी के? नहीं बेटी, खाली एकटा लिट्टी खैली गा आ पानि पी लिया। तऽ हमरा ला कैला नहीं लेलियै लिट्टिया? गे बेटी, आंटी ले ढवा कमे छलौ तै पर नहीं लेलियै नहीं। हाँ, सही में आब उ सेराइल छलै ने तऽ हम कहलियै छमकी बुआ के नहीं बना। सारे के पेट खराब भ गेल। जब सार नींदो नहीं होइया। कथी करू? छोड़ी के लाबो जाय पड़ते स्कूल। पोती चल गए आ चल हीरोइनी। आहे, शरम नहीं होई पुतौ के हीरोइनी कहै है? तो तू कथी हीरोइनी से कम छ? आय आय होटल में जाकर तू कोको कोला पी छ? आय बाप कमा के धऽ देने हाँ। हम कह दै छी, हमर बाप कमा के नहीं धऽ गेल है नै तऽ ओकरो बाप नहीं कमा के धऽ देने साय कमाई। देखी के पोती, उ देखिए कन पट्टा छाट देबै। आहे? पट्टा। कोन पट्टा? सुन सुन रे तू देखी रात में पप्पा फोन कर तू ना तो तू हमरा दिए कोई बाबा बात करती कैला नहीं के बेटी नहीं कहिए बात के जो टेंशन दे लिया कथु जो हमर घर के कर के विदेश में त सबके जिंदा गाड़ दे टेंशन हम दै छियै टेंशन हम दै छियै कि टेंशन तू दै छ हाँ? पर पैसा के बर्बादी तू करै छ हम उल्टे हमरा पर हम करै छी बर्बादी? हमरा पर उल्टे कथु उल्टा बाजी तो चुपे के नाम नहीं लेही हम अपना ढवा के खैलिया हां गेल छल दीदी चल कौन दीदी क्या दीदी है कौन साग दीदी तोरा क्या दीदी कोनो नहीं चल गेबे क्या दीदी गाय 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 सुख चुप पाके दीदी का चाय हाय ऊ ऊ ऊ सार के बेटी तो अपने सुखा गेलै पूरा खानदान के सुखा देलकै आ ई चौमन ममन खाइ के ते चक्कर में कथी रे हम बुझै छियै जो सार गई पोती पोती गई बौआ छमकी कथि कहै है छमकी आइ छमकी के हम खोजै छी तोरा नहि कैला खोज कैला छमकी खोज पोती, खाइ है छमकी के बुला छमकी के बुला चल कथी पोती पोती जे बैठ हम का चीटा रेस खोले गरम लगी है कई का दुनिया मिनट में बात सुन ना बैठ ना तू कथी देखिए कहलियो बाप फोन करतो तो हमरा दी है बाप एक केटा बात 50 बार पूछी है तो देबो नहीं फोन करती त हाँ दी है ओते जोर से कैला हमरा पर तर्क छै आय तो तू कते बाजी पूछ लेलो से पहिने कहता वएह कहलियो बताए गोरा नहियो दिया देतौ तो हमरा लग कनी चोरा के कनी लगे छाड़ा छाड़ा बतियाए के है कही आय पैसा के कथी कहे बौआ तू जो तू हिया जो तो जेब में कते रहा हवा कते क्या काय फा जो मां हो जेब के भीतर जो खो जो भात खो जो भात हट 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 त बदली रहले त करा चल रहलो आय सीधा पड़ला पड़ला छमकी छमकी भात ले भात फोन